माथा पर धूप आ गेल, अभी तक चाय ना पीनी है, पता ना केने बा बुढ़िया। बुढ़ी, ए बुढ़ी, केने बारू हो? चाय लेके आबा। ए भाई तनी एने आओ। हमर बुढ़िया बानू एगो 5G मोबाइल ले लेलबा, भर दिन हेना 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 करत रहेला, आ पता ना का करत रहेला। हमरा तो लागत कोनो बूढ़ा उड़वा के चक्कर बा। भाई जे धरा जानू इहे कुट्टी कट्टा से काट के नहर में फेंक देब। सूत के उठली मुत के बैठली लगली कुट्टी काटे हई पकड़ी छै। ए बुढ़िया तोरा पता नहीं है, जब हम चाय ना पियता तब हमरा उतरत नहीं है। कथी ना उठता? बक बुढ़िया उम्र के साथ साथ तोर कानो बहिर हो गेल बा का? उठे के बात ना करत रहनी हो, उतरे के बात करत रहनी हो। ओ भी झारा। ओ यही पर कहनी तो कहेलू कहेला। का भइलो? ई कैसन चाय बनेले बारू हो? एमे दूध कम बा त पानी ज्यादा, चीनी कम बा त चपाती ज्यादा। पहिले निमन बनावत रहनी, अब खराब लागत जाके बियाह कला। ओई उम्र में हमरा से बियाह के करी रे? एक तो खुद हमर देश समरत नहीं के लाठी पर चलतानी, आ दू दू गो मुर्गी के कैसे संभाले? बाप रे बाप, मार के बुढ़िया छाती के हड्डी तोड़ देल करे। नी पुत्र का बेटा अपना बियाह में कितना सुरता बा, दू दू गो लेका सारा परानिया रोड पर बुआ तक बियाह ना करबो। अच्छा लड़का के बात करत रहलू? हम उठोसा तोरे बियाह के बारे में कहतनी, जाके बियाह कला। हां त ज्यादा नहीं। भाग उठोसा, भाग उठोसा, भाग उठोसा। बाप रे बाप मजा करत रहनी हो। कोना नंबर के चप्पल पिनले बारू, सटा सट बैठा देलू। ओए 9 नंबर के बा। 9 नंबर के चप्पल बा त अपना घर वाला के नंबरा के मारबू। हमरो गांव में इज्जत बा। ए और इज्जत हो की गांव में हमरा लगे ना। बाप रे बाप ई खजरो फल मार देलक हो। मरो से लड़बू त मेहरा लोग के यही हाल होला। और हमर सरहा परा केने बारे? लसगा मुंह लसगा हटो, भूत ना मारा ताला बिखाने मोकता। अच्छा सारा सब सुतल बारो, रुको सुतावा तानी बेटा। माई बियाहे के सपना देखता आ बेटा गांठ चार के सरहा परा नियन सुतल बा। बाप रे बाप, बाबूजी, बाबूजी, भाई, भाई, बाबूजी, जैसे बा भूत ना बाबूजी है देख। रे सरबा भूत ना तार बाप हई हम। ए सरबा बाप बारो त बाप नियन रहो, बाप के बाप बने के कोशिश करबो त मानव जूता छुधारू महतो बना दे। रे सरबा हमरा छुदर महतो समझ लेल बरो, हम छुदर महतो ना हई, हम शंकर यादव हई, शंकर यादव। जी पिताजी हमको पता है कि आप यादव है, लेकिन ए भैयो तू ही बताओ कौन एंगल से यादव लगत हो? लगत हो डमरा हतो न त मुसहर हतो। रे सरबा भले ही हम करिया कुत्ता जका सुगर जका लगत हियो, आखिर चू तोर बापे नु। भैयो रे मान लेल को बाप लेकिन करिया कुत्ता हो। रे सरबा हंसी मजाक बंद कर, ई बुढ़ा के वजह से तो हमर हकीकत में शादी ना होई, लेकिन सपना में हमर शादी होत रहे। ई बुढ़ा मार के नींद तोड़ देलक हमर। अच्छा बेटा तू सपना में बियाह करत रहल? हां। तब तो तू सुहागो रख ना लेलक हुआ। हां बाबूजी हां। तोरा दुनू के बियाह हो गइल, अब हमर टेंशन भइल खत्म, आ लग पदारिया जा खेते। रे भैयो कथि ले बोल देली रे, साला भर जिंदगी कुमारी रहिए अब। अच्छा बेटा बियाह ना भइल, सपना टूट गइल, तो सरवा लग पदारिया जा खेते। अच्छा इतना सुंदर शरीर जो लोग रहा है, ये खेत में काम करने वाला लोग रहा है, हम तो नहीं हुआ काम, हम जाइए। रे भैया सुन। ए, जाइए काम हम नहीं करेंगे। अच्छा बेटा तू ऐसे ना मानबो। रे सरवा लोग कोदारी खेत जा आ पट बना के आबो। बाबूजी पट बाद में बनाई, पहले तोरा के मार के लेटाई। का भैया मारल जाई? हां मार हमरो मन बा। चल। बाप रे बाप मार के रे। ऐसे बेटा से पतरा ना कुछ ठीक रे। सब बाप का मारो तो ससुरिया दाब दे। ले काटी दे मेरे बाबू। रे सरवा मार कोक पे, कोक मार। रे मार मार रे। मार रे। राहुल जी मालिक। मुंशी का आवाज जल्दी बुलावा तो। ए मुंशी जी। हां का भाई काहे बाप बाप करत रहो? हम बाप बाप करत तानी, सरवा बोला रहल बा, सुनाई नहीं खेदे। कौन सरवा बोला रहल बा? मालिक सरवा बोला रहल बा। अच्छा मालिक सरवा बोला रहल बा। हई सरवा मालिक हमरा चैन से सुते ना दी, दिन भर काय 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 करते रहेला। हई पेट खातिर काम करत तानी ना तो ऐसा मालिक के गार बलात मार के झांटो से ना पूसी। रे सरवा, सरवा के एकरा कहला रे? ना मालिक हमरा से गलती भइल बा, माफ कर दी। ये तोर लास्ट गलती बा, अगर दोबारा गलती भइल ना त गार पे लात मार के नौकरी से बाहर निकाल दे। जी जमींदार साहब आप गलती ना होई। जल्दी बुलावा मुंशी के। ए मुंशी जी निकला ना बाहरी मार दे, नौकरी छोड़े का। हां आवत नी। हई सरवा मालिक वाजे ज्यादा गडवा बोलाता, हई गडवा का बड़ा टेंशन में झुला के बिजली से सटा देम, आ जातनी दुनु में आग लगा देम। ए मुनीम जी निकली ना मार दे। घर साहब प्रणाम। देखे मालिक आपसे पहले मुंशी जी हमको प्रणाम किया, आपके घर में आपसे ज्यादा इज्जत तो मेरा है, आपको तो कुत्ता भी नहीं पूछता है। ए बाबू तुम रे सरवा हम कुत्ता बनी, ए कुत्ता का मतलब तो नहीं दोनों कुत्ता का पेट चला था, मुनीम का कुछ ज्यादा पेट भरा था, लगा था सरवा का पेट में बच्चा था। ए मुनीम जी यहाँ आइए। ए मुंशी, हमरा से पहले तू गार्ड के काहे प्रणाम केले? वो काहे ना मालिक, कुत्ता का अपना पति वफादार बनाने के लिए ना हड्डी डालना पड़ता है, तब ना अपना पति वफादार रही। अब तुमका अच्छा झाटू है का? रे मुंशी, तोरा कहे के मतलब हम कुत्ता बानी का? मजाक नहीं। ऐसा मजाक हमरा पसंद नहीं के, मारो सरवा ऐसा लाठी डांट तोड़ दे। ए सरवा समूह बंद कर पाट। ए मुंशी जी यहाँ पे आइए। मुंशी जी बोका पासवान पर देखी था कितना पैसा भाई? मालिक बोका पासवान नहीं मिला। का बोका पासवान नहीं खे? देखो कहीं बोता पासवान लिखल होई। मालिक बोता पासवान मिल गई। जल्दी हिसाब करो तो कितना पैसा भाई? मालिक हिसाब हो गई। कितना भाई? बेईमानी करके 2.5 लाख। हाँ ईमानदारी से? ईमानदारी से 1.5 लाख। जा तो बोता को पकड़ के लेके बोता। ए बोता पकड़े लगा के नौकरी कर लेबा। ए बकरी वाला बोता ना, बोता पासवान आदमी के नाम बा, जा पकड़ के लेके आवा जल्दी। प्रणाम मालिक। प्रणाम प्रणाम, बैठू। बतावा का काम बा? मालिक हमरा बेटी के शादी बा, कुछ पैसा चाहिए। अच्छा तार बेटी के शादी बा? आ ताहार बेटी बा तो हमरो बेटी है ना वही। बतावा कितना पैसा चाहिए? मालिक 50,000 से हो जाये। शादी या भोज का 50,000 में हो जाये? हाँ मालिक हो जाये। मालिक हमू जाई भोज में लालमोहन खाए। सरवा मुँह बा करिया कुत्ता नहीं है ना लालमोहन खाइए। रसगुल्ला खो सरवा गोर हेबे। ये मुनिम जी रसगुल्ला का भोज नहीं खे, भात दाल का भोज बा। रसगुल्ला खाए बाप जी खो। कौन नंबर चाचा? चूल्हा पासवान। अच्छा चूल्हा पासवान। अच्छा हो गई जी मालिक। दो पैसा दो। प्रणाम मालिक। जय रे सरवा चल जोर से। हां छोड़ हमरा के, हमार जैसे मन है हम वैसे जाए। वैसे देख वैसे भैया तो हमरो जैसे। ए केकरा पकड़ के लेके आ गइलो? मालिक की बोता पासवान ह। काहे बोलेला हमरा? रे सरवा नशा उसा कैले बारे का रे? हां बंटी बबली मार के आइल बानी। मालिक ये तो अच्छा बोला कि माई मनीषा के नहीं मेरे ना तो अपना को जेल हो जाए। रे सरवा उदारू के बात करता। अच्छा हमारे स्टैंडर्ड इतना कम थोड़ी बा कि हम माई मनीषा मारब, कस्तूरी मारब। रे सरवा तू पैसा काहे नहीं के देत रे? पैसा पैसा हमारे एको गो पैसा नहीं, हम सब पैसा का दारू पी गए नहीं। अच्छा पैसा नहीं खे, सादा पेपर दबा सरवा साइन कर। रे सरवा चल साइन कर। ए हम साइन न करब। ए सरवा साइन कर। हमर मालिक पैसा देवल जानले तो हम पैसा हगावल जानले, काहे कि हमर नाम बा मुंशी। जो भाग सरवा। सरवा ऐसे ही ना 150 बीघा खेत बनेले बाजी, पैसा ना दिए। ए गाड जाता खेत कोर का बता, एगो खेत बचल बा। रे सरवा तोरा कनी बुढ़वा के कोख पर मारे त गाय पर काहे मरले रे? हम का करती सोचनी बुढ़वा के गार पे मारे, गार के ना फाड़ती हो गेल बैठ के गार से मार देती। रे सरवा अचानक तोरा आवाज कैसे बदल गेल रे? तुम्हारा से मुख कैसे बन गेल? तो कैसे बने? बुढ़वा गला के पैप दाब देले रे, तो आवाज मुख तक निकलता। रुक सरवा पहिले तो मुखी से मरल बनावे दे। बोलो कैसे बनाइबो? ऐसे बनाइब। सोचना मुखी से मरल बन तो हाय पकड़ कोदार खेत में कोदार पार। सरवा खाई नाम के भैया बा, काम झाटो भर नहीं के करत। सरवा इतने में गार फट गइल, तेरा वापस लड़ दल। आब सरवा आके बैठ चुतर दह उतर में हम जाके काम करत। जो सरवा बैठ। भैया के गार फाटता कोदार चलबे में हम बैठल बानी के लागे थम पर। रे सरवा कोदार पारे में हमरा गार फटता, तू बैठ के गाना गावता रह। अच्छा कहले रे बाबूजी के तोरा गला के पैप दाब देले रहे। रुक सरवा अब की हम आवत तनी तोरा गला के पैप निकाल लेब। का कही लाले मालिक सरवा बेईमानी क क के 150 बीघा जमीन बना लेले बा। अब तो सरवा हमके अपना बाप के नौकर समझ लेले बा। ए गार जी तू नौकर नहीं का मालिक हा। ए ज्यादा बोला मत, चलो काम करे के बा। रे सरवा सर, रे सरवा हमरा मालिक के खेत में काहे काम करता रे? रे सरवा ऐसा पागल त ना हो, अपना बाप के मालिक कहै छौ, अपन बाप कहिया मालिक बन गेलो रे? रे भैया अपन बाप त भिखारी ना हो। रे सरवा हमर बाप मालिक ना है, भिखारी है। भिखारी जो गलत जगह पे आ गेली, जो दोसर खेत हटो। ए तोहर बाप त भिखारी है होई, हमरा मालिक के खेत है जमींदार साहब के। जा ई जमींदार के हो रे? रे सरवा जमींदार के न चिन्हता रे, ऐसन गोली मारब न गार में एके बार में पहचान जेबे। रे सरवा ई त गार में गोली मारे के धमकी देता, चल चल के फाड़ देल जाई। भैया रे मार के दिमाग झनका देलकौ। तू हम मार के सरवा के भेजा फाड़ दही। जा जा गोली आ साला का बाल फाड़ दिल मार के। ए गार्जी चल यहाँ से। रुक सरवा मालिक के बोला के लाबो तानी तोरा से फरिया आई। रे सरवा जो झगड़ा बोला के लेके आव, एकरा बोला के लेके आओ, हम वही जाए बानी फरिया लेब सरवा सबसे। भैयो रे सरवा के मार के कपार के बच्चा फाड़ देलियो। तो हम का छोड़लियो, हमू सरवा के मुंह का दांत तोड़ देलियो। चल काम करे। कौन सरवा कितना इतना पावर है जे हमरा नौकर के मरलक? रे सरवा गाड़ फाड़ के काहे चिल्लाता रहो? हम मरले बानी। अगर ज्यादा ही पावर बा तोरा गांव में तो है मनसिया से फरियाओ। हाँ तो भेज। अच्छा तो फरिया लेबो। हम मालिक फरिया लेब। तो जा फरिया का बता। हाँ जा। बाप रे बाप मार देलको। मालिक ये सरवा मार के हमरा दांत तोड़ लेवा। मालिक हमरो कबार के बाजा फाड़ लेवा ई सरवा। ए लाले तू जाके पहले मलहम पट्टी करवाता, ए सरवा सबका मलहम पट्टी हम कराता नहीं। ठीक बा मालिक हम जाता नहीं। रे सरवा हमर मजदूर रहले खेत में काम करे, तू काहे मरले? हे तो तोहर नौकर हमरा खेत में आके दादागिरी बतिया त मारब ना। सुकुन कर हमरा हाथ में कोदार ना रहे ना त सरवा के काट के गाड़ देती। रे सरवा तो तू शनिचर कर के हम ना रहनी ये जगह पर, ना त गांव में गोली मार के मुंह से खून निकाल देती। और हल बात खेत के तो तोरा बाप के पैसा देने रहनी तब खेत हर पले बानी। सरवा 100 रुपया देले होखबो, चूड़ा दही चीनी क्या कर जमीन लिखवा लेले होबो। रे सरवा ते दुनु गोटा सोरियम रहले वही सब पैसा देले बानी मालिक से लेके तोरा बाप के। रे सरवा कल तो जमीन के तू खराब होइले, हमरा बाप के कैसे हमरा 100 रुपया दे देलो रे? रे सरवा बारा झाट भर के एंगल में तू मालिक यही से कहता कि आजकल के मादर चोर लेके से मुंह ना लगा जला सारा मुंह खराब हो जाई। रे मुंशी तू गाली बकबो। हां बकब। गाली बकबो। हां बकब। गाली बकबो। हां बकब। हां तो बकब। मार तो ए भैया सरवा बड़ी बाल का दोगला बा हो। रे मुंशी सरवा हमरा मारा चोर बोले तो गाल फाड़ दे। रे सरवा रे। मालिक चली सरस के मार के सुता देले बानी। केस होई ना तो मुखिया के मुंह पर 5 लाख रुपया मार के केस लफा दफा कर ले। चली भैयो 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 भैयो